के भाई के भाई के भाई के आब जाकर पेट में बुझाया कि आब आराम मिलल तखन से आह, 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 बाप रे तखन से छल प्राण निकले गिदा गिदा हम तऽ चूल्ही पर हकि देलियै आ कोइ जनतै तऽ की कहतै ऐसे मने कोइ जाने ओहिसँ पहिले हम जाकऽ गुप्ती मारि कऽ ऐसे सुति रहै कोइ देखतै चाहे नहि देखतै की करू हम अंडा लेलियै हन बढ़िआँ जकाँ अंडाके ऑमलेट बनेबै आ खेबै आ बस आरामसँ सुति रहबै कऽ आरामसँ हूँ जाइ छै चूल्हा धनका कऽ आ तब जा कऽ जे है अंडाके ऑमलेट बनेबै अरे तोरीमे बुझियौ ई चूल्हाके अंडा साके कऽ देलकै बुझाइए हमर बेटा जे है बहुके तरुआ तर के खुएलक हन आँय आ सबटा जे है बेसन एतऽ उझालि देलकै सबटा बेसन हूँ? बुझियौ तऽ कते महगा बेसन है आइ काल्हि आँय 140 रुपया किलो दै है आ से बेसन के देखियौ कहराइ छिती कऽ देलकै देखै छियै ई सरबा के कुछ बुझाइ है आँय खाइ है पानि जकाँ दिन जाइ है का बुझियौ तऽ के ने बेसन के देखो कते गड़गड़ बेसन है के कते गड़गड़ बेसन है ऐं? अरे तोरी में ई तऽ गोहाइ ने महकलै गोहाइ ने बाप रे बाप रे मंगला रे मंगला बाप रे बाप बुझियौ बुझियौ के हागल के चूल्ही पर हाँ के हागल के ई बेट खाओ की के धिया पुता बुझाया चूल्ही के घिना देला हाँ बुझा त ई चूल्ही हागे वाला चीज है हागे वाला ये चूल्ही है हम्म बुझा my के my पूरा पूरा जे घिना देलकै पूरा रे मंगला मंगला घरे मंगला बाप रे बा ई बुढ़वा चैन से नहीं हमरा सुते देत। एक तऽ मौगी तखनी से पात पात के घिरन छल ऊपर से बुढ़वा माथा खराब केने परानिया सुन ने रहल बात बाप रे बा की भेला बाबू हौ रे निकाला रे बाप रे बा की भेला घुसिया रहै बाबू छै कोबर में घुसिया रहै छै आ ये देख इधर देख देखी चूल्ही पर के दुना बेट खाओ की के धिया पुता या के हेक देलकै हन देखी पूरा चूल्ही के घिना देलकै हैं बुझी त बाप रे ई बाप चूल्ही हगे के चीज है आँय? के है देलकै चूल्ही पर हो वएह तऽ तोरा से पूछ रहल छियौ का फेर देखा हमरा से तू किया पूछै छह शौक से अंडा हम लेलियै शौक से जे ई अंडा के जे ऑमलेट बना हम्म? आ जो की चूल्हा लग बैठली हन कि देखलियन चूल्हा पर हगने हम्म? हाँ हाँ के अपने हगलकै? अपने है गेल ह आ तब अपने तू हल्ला कर बुझला हा रे रे धिया पुता छियै रे धिया पुता धिया पुता पुता पुरान छियै छै ना हैं? तोरा कहै छियै बेर बेर मना करै छियै कि लिट्टी नहि खा समोसा नहि खा भुजा भरी नहि खा आ खा लै छै जाके चूल्ही पर छेड़ देला रे, ई तू की बजै छ रे हम की बजै छियै सही बजै छियै अरे हगरमा पदरमा छियै हम आइ जमाना तू लगबै छै तार नहि तऽ की तोहर अतनी कमजोर है जे बुझै छ भुजा भऽ कऽ नहि पचै है तऽ कैला तू खा लै छह रे हैं? तोहर क्रिया खा कहै छौ हम फेर हमर क्रिया नहि खा बूढ़ पुरान भऽ गेलै एकरा चूल्ही पर थोड़ा आके पागल तऽ नहि भऽ गेलै, गेलै हँ? पूरा है के घिना देलकै हन। घर में नया कनिया मनिया है का सुनते तऽ की कहते हैं? हे। कि लड़का के बाबू हेक देलकै चूल्ही पर रे जे आदमी हकते ओ आदमी बोलतै तू ही कही आदमी दूसरा गाड़ी पड़तै तऽ तू नहि हगलह नहीं रे तो दादा क्रिया खा कहै छै हम नहीं करियन काज हम हमेशा कहै छियै तू नहि हगलह तऽ चूल्ही पर के हेक देलकै हैं के हेक देलकै हमरा तऽ जरूर बुझाइ- कोनो जे है दुश्मनी से सैया डाही बेटवा डाही के धिया पुता सब जे है ई चूल्ही पर आके हेक देलकै हन तोरा बुझला कहै कि नया नया बियाह भेलै हन कनिया मनिया घर में एलै हन तऽ जानि बुझि के कोई हक देलकै हन हाँ हाँ हैं? बुझाय कोई लदला देल होतै आ खेती नहीं जा पेले अंगना में आके हेक देलक हन। बाप रे बाप ऊ बेट खौकी का नीक नहीं होते ओकरा भूसप्पा धरते ओकरा पेट में कचबी धरते कारण होते बाबा करुणिया सिर बेमारी उपरते। धरे तऽ छाड़ा जे के चूल्ही जे पर आके हगलकै हेक हन। देलकै दुनू बाप बेटा मिलके केहन केहन गारि दै छै कहै छै कि अनरस धऽ लेतै भूसप्पा धऽ लेतै हो गेलियै तऽ चूल्ही पर हम भी केना कहियै नहि जेबै कहै अंठिया पंठिया कऽ सुति रहै छियै हम कहबे नहि करबै जे हम हो गेलियै चूल्ही पर रे शर्मा धर्मा धर्मा नहीं कर हमरा तऽ शक बुझाउ तोरा पर कहीं तू ही यहाँ कहे देली हन हमरा पर हाँ तू बता भऽ गेल कि पगला गेल हन बता भऽ गेलै रे। हम एतेटा भऽ गेलै जर जुआन गधा सन के भऽ गेलै आ हम जे चूल्ही पर भऽ गेलै हैं? ससुराल में नीक नुकु तू खेने होबे एकदम डैट कऽ हाँ आ तोरा नहीं पचला हो तें ओता के भरभरा के चूल्ही पर हेक देलही ओते हमर पेट गार ओहो नहीं है कि जतऽ मन हेतै ततऽ हम छेड़ देबै हैं? झाड़ा लगते तो पीछे में टॉयलेट बनल है ना, बाथरूम में जाकर हम झाड़ा फिर। तऽ आखिर में के हगल के? ना तू हगली ना हम हगली, तऽ हगल के के मेखवी के धिया पुता सब के हगल के? तऽ हम की जान गेले के हगल के? घर में तो कोई है नहीं, एकटा हम छियै, तू छो, एकटा हमर कनिया है। तऽ नया कनिया मनिया तो हेक सकबे नहीं करे, ओ हकते केना नया कनिया मनिया? हाँ हाँ हाँ, हेक सकै, हेक सकै है। हेक सकै है? हाँ। फेक। पूछी एक बेर पूछी। हौ, नया कनिया मनिया केना चूल्ही पर हेक देतै? रे सालमा, आय के ने हो गई रे? के ने हो गई है? सरपंच ने हो गई है, मुखिया ने हो गई है, समिति ने हो गई है, आय नेता ने होते, अभिनेता ने हो गई, सब हो गई है। हैं त कन्या के ने होते उन्हें खाए खाना। से बात तू ठीके कहै छा बाबूजी। आँय, एक बेर कनियो से पूछ लेल जाय, कहीं ओकरे बूते जाने अनजाने में भऽ गेल होतै। हाँ, घर में तीने आदमी छे, दू आदमी तऽ सर्टिफाई भऽ गेल ही, लेकिन कन्या से अभी तक पूछल नहीं गेले हम। पूछ। अच्छा। पूछ। ठीक है, ठीक है, हम पूछने हमरा के आबै पूर्वा छी। से होतो। पूछने आबै छी, रुका तू। बुझियौ, आँय ई छाड़ा हमर नाम लगबै है का? आँय एहन काज हम कऽ सकै छी का? पूछे लै छी हम। ये ये, उठ तऽ, उठ तऽ। की भेल? कहली कि चूल्ही पर अहाँ हेक देलियै? नहि तऽ हम तऽ ओतऽ पर सुतल छियै। अहाँ एतऽ सुतल छियै? हाँ। अहाँ नहि हगलियै? हाँ। नहि। एनी आउ तऽ, बाहर निकलू, बाहर निकलू तऽ। ई कोन सैया डाही बेटबा डाही के धिया पुता हेक देलकै हन? आउ तऽ, आउ, बाहर निकलू बाबू। की भेल रे? आ देखा, बजा के लेलिए कलिया ने। हमर कनिया नहि हगलक है। आँय, हमर कनिया कहि रहल है कि हम नहि हगलियै है। तू अपने से पूछी, अपने से पूछी। पूछलियै, तू अपने से पूछ। हट हट हट। दिमाग खराब केने, कनिया मनिया पर इल्जाम लगा दे। कनिया, सत सत बात बाजब, बुझलियै? सत सत बात, बुझलियै? हाँ, नीचा परमेश्वर ऊपर रमेश्वर। जे बात बजब सच बात बजब। कुछ नहीं अहाँके कहब ना, ना बात कहब, ना कहनी कहब, ना मारब ना पीटब। कनिया, चूल्हा पर यहाँ हेक देलियै हन? बाबूजी, कैसन बात बोलै छथिन हैं? बेटी पुतोह से एहन बात बोलै छथिन, हिनका लाज शरम नहि होइ हन? हम जाकऽ चूल्ही पर अथी करबै? रे, ना हम हगलियै ना हमर बेटा हगलकै, तऽ के हगलकै? हमरा की जान गेलियै, हम की जान कहला गेलियै? तोरा कनिया छल जे हमर कनिया नहि हगलकै हन। रे, अभी पूछे दे। कनिया, अहाँ नया नोकतार लोक छी, नया नया हमरा घरमे एलहुँ, अहाँके तऽ शौचालयोके बारेमे नहि पता है जे शौचालय कतऽ है। आँय, भऽ सकै है कहीं अहाँके जोर लागि गेल हैत, आँय, आ जाकऽ चूल्हा पर छछड़ा देने होबै। छी बाबूजी, कैसन बात बोलै छथिन हैं? नहि हगलियै ने अहाँ? नहि, हम अरे नहि। हमर कनिया नहीं हगलकै हन। अन्ना गाही जते गारि दै के है तू गारि दह। हाँ। गारि दह। तूहू गाड़ी पड़ी, हमहूँ गाड़ी पड़ी। हाँ। आँय, गारि दै छथिन कि? बेटी सब, आँय, जे चूल्हा पर हगले जाकऽ होतै, हेक देलक। तकरा भूसप्पा काटि लेतै, ओकर स्या मरि जेतै, ओकरा स्या के नगिनिया डसि लेतै, ओकरा पिछुआ ओकर बाप गिमाइ, के गिमाइ, पीलिया केहन बीमारी केहन धऽ लेतै, हाँ। ओकरा दादा के बाबा रहै। सिर उखड़ि जेतै, बाबा मोटका मोटका नेरी निकलतै जे हगले होतै। ये किया गारि दै छी? केकरो धिया पुता हेक देले होतै तऽ गारि दै से कोई फायदा है? अरे गारि किया नहीं देबै? एते बड़का कांड कऽ देलकै। देखियौ तऽ, चूल्ही पर एक चोत हेक देलकै, पूरा छेड़ देलकै यहाँ से वहां तक, आ गारि नहि देबै? अरे की होतै, केकरो देवता बच्चा पितर होतै, लोग धिया पूजै पुता है होतै। चूल्ही पर। आँय, अहाँके किया लगै है? अहाँके किया लगै है गारि दै छियै तऽ? उ हमरा लगे के बात नहीं है, कोई आदमी के रहले तऽ झगड़ा से लागल। किया हाकतै चूल्ही पर? आ हाकतै तऽ बचतै किया नहि जे हम हेक देलियै हन? जे हाँ, गारि हगलकै देबै। ओकरा की करियै, बाप हम के केना बाबा कहियै जे सिर हम उखड़ि झगड़ा जेतै। कऽ हाँ। भूपेंद्र के बीमारी भऽ मोटका जेतै। मोटका कीड़ा निकलतै ओकरा पिछुआ हाँ, से। हाँ? ओकर खानदान विनाश बड़का भऽ बड़का जेतै। फोका भऽ जेतै ओकरा चुतर पर जे हगने हाँ, होतै से। ओकरा बाप के जे कछुई भऽ जेतै। गाड़ी किया दै छै? केकरो पेट उट खराब रहले तऽ बैठ गेल होतै ना। गाड़ी किया देख दै बौआ, बात ई बीच बीच में का लागि रहलै गाड़ी। यही तऽ सुन। छै? पुछ पुछ हरियर का। कहीं तू ही तऽ नहि चूल्ही पर हेक देली? नहीं नहीं नहीं, हम ऐसन काम कर तऽ फेर सकले। गाड़ी केहन किया लगै यहाँ के? किया एहन लगै गाड़ी के? ऐसन काम कर सकले। एहि दुआरे यहाँ से पूछि रहल छी, कियाकि हम सुतल रही तऽ यहाँ ढनक ढनक पदैत रही। बाप रे बाप, पकड़ा गेलौ, पकड़ा गेलौ। तब यह उझलक ने चूल्हा पर, यह उझलक वहाँ। देखू, अहाँ गेलियै तऽ कहि दिअ सच सच। नहीं। भागो अहाँ नहि के गेलियै? अच्छा ठीक है, नेहा गाल कहने तऽ हम क्रिया खियाबै छी, अपने दूध के दूध पानी के पानी हाँ। भऽ जेतै। अहाँ हमरा माथा केना पर क्रिया बाप क्रिया खुआ, मैं खिया खिया। ए बाप किया, मैं क्रिया किया खेबै से क्रिया खिएबै। खिया खिया। अहाँ के नहि हगलियै तऽ हमरा माथा पर हाथ दऽ के क्रिया खाउ कि अहाँ क्रिया हम नहि क्रिया हगलियै? खाइ से की होतै? क्रिया कहीं खाइ आदमी कहियो? जे हगनी होत ओकर से मरि जेतै। हाँ, तब हाँ। हम नहीं हगली तऽ हम केना क्रिया नहि, खाइए? अहाँके क्रिया खाइ पड़तै। नहि खाइ, नहि हगलियै तऽ आओर अच्छा बात नहि जे क्रिया बात हम खाउ। केना बुझबै? सच बात में आज कोन बात के? हाँ, खाओ, माथा पर हाथ दो। यो यो, एने आउ ने। एनी आओ ना। हाँ। कहली कि की? हम चूड़ा दही खा लेने छली ने अपना हियाँ। हाँ। हमरा पेट बड़ा गुड़गुड़ाइ छै। हाँ। हाँ, तऽ हम आके झाड़ा फिर देली चूल्ही पर। अरे तोरी की बहिनी। भेलै रे, की भेलै? अरे तोरी बहिनी, ये तऽ अहाँ जे हगलियै तऽ एते गारि बात देलियै, तऽ अहाँ किया ने बजलियै एको बेर, आँय? ए, की भेलै रे, की भेलै? बाबू, कुछ नहि भेलै, पता चलि गेलै। पता चलि गेलै? पता चलि गेलै। हम कहै छलियौ तोरा जे तोर कनिये हगने होतौ। हाँ। बाबू, नया कनिया मनिया छलै, एकरा शौचालय देखल नहि छलै, बड़ी कसि के लागल छलै, तें दुआरे जाके चूल्ही पर हेक देलकै, उझेल देलकै, पेट तोरा खराब छलै। उठा ली तब ने साथ में जैती ही, आँय? झा फिर के अइतै खेती में से आ चाहे शौचालय में से, आँय? हमरा एहि दुआरे उठलकै कि हम खिसियाल छलियै ने, 3-4 बेर पदल के तऽ कए बेर मारबो केलियै, ठुनकेबो केलियै। तऽ तू खिसिया छै, लेकिन हमहूँ अबे में हमरा कनि लेट भऽ गेलै, चौक पर जाइ छलियै अंडा लबै लए। हम अइतियै तऽ हमरा संगे चलि झा फेला। बात के चापे के कोशिश कर ने, अगल बगल के लोग सब सुनते तऽ की कहते कि मंगला के बहू घर हगनी है, हाँ, तोरे दुष्टा की ढोरबा के पुतोह घर हगनी है, चूल्ही पर हेक देलके। हँ, बात के चाप के तऽ चाप। सहिए कहै छै। बात के चाप। सहिए कहै छै का, लेकिन समझा बुझा दी, आइ दिन के बाद एहन काज नहि कर। हाँ, समझा बुझा। हाँ। यही। हाँ। ओ सब तऽ ठीक है, झाड़ा फिर देलिए, लेकिन पंछुआ के लिए कि नहीं? नहीं, पानी तऽ नहि मिले तऽ हम पंछुआ नहि केलियै। बाप रे बाप रे बाप। हगल गंडे गारे चलिए। पंछुआ नहि केलकै? हम्म? हे भगवान। ई तऽ पूरा हे ओछानि भगवान। के बर्बाद कऽ देलकौ ई। आँय? चल, चल, पंछुआ कर, कर कर बजा। केनी है कल? पीछे में जा। जा पीछे, डिब्बा लऽ कऽ पंछुआ कर जल्दी, पर पानि ढारि कऽ। बाप रे बाप। बाप। केहन पद ढनकी घर हगनी मौगी हमरा कपार में सेटकल से ने रे जाने। साला बा। रे, ओ चौकी पर जे खेनरा रखल है या जाजिम रखल है, जे भीन सरे लऽ कऽ आ पोखरि में जाके धो, पोखरि में जाके धोइया। बाबू, उ सब तऽ हम धोइए देबै, कहलियै जे ई चूल्ही पर जे हेक देलकै, कन साफ कऽ दा, साफ कऽ दा। हम सब करबै रे, हम सब करबै। आँय, तोहर बहू के हगल हम सब करबै, हम सब करू रे? आँय, पुतहु के हगल हम सब करू? हम्म? आइ तक जे हम बहू के थैया साफे नहि केलियै आ पुतहु के हगल हम सब करबै? आँय, रे का रे, का रे? बुझा बुझा, शर्मा घरमे घुसिया गेलै। आँय, बुझियौ बुझियौ दर्शक बन्धु, केहन पुतहु छलै हमरा घर, घर हगनी पट हगनी। आँय, एहनो काज होइ है, चूल्हा पर जाकऽ हगि देतै रे? अहाँके झरे लागि गेल, पर पैखाना लागि गेल तऽ आदमीके उठा लेती जे आखिर शौचालयके व्यवस्था कतऽ है, नहि तऽ बाहर भीतर चलि जैतहुँ। आ कि एहि तरहके काज करबै, जाहि चूल्हा पर खाना पीना बने ओहि चूल्हा पर जाकऽ हगबै अहाँ? हूँ? तेँ दुआरे कहै छै अपने सबके कि जेहन छिछा बिछा हमर पुतहु केलनि, एहन छिछा बिछा नहि राखब, नहि तऽ अहाँके ससुरामे कहियो बास नहि हुएवला है।